खाली खाइत रहू आ घर में बैठल रहू, काम धंधा थोड़ी है घर में से। अरे थोड़ी में तो हम बूढ़ में कटा जाओ, कथी करू हम कथी करू? बूढ़ आदमी नहीं कमाई है, आय हाथ में कथी लखवा मार देन है। अरे थोड़ी में तो हम कटा जाओ बूढ़ में कमावे ले, से कह न पहले तू नहीं कमा कैसे बुझलिए। आ एगो जे जुआन की के रखने है घर में, बियाह शादी होते कि नहीं होते ओकर? अरे थोड़ी में तो समय साल लेते तब न बियाह हेतै। बाप रे बाप, हम त 12 बरस के त बियाह के उठा के आनि लेलकै, आ एकर बहन 20 वर्ष के तब करते बियाह। त कनिएटा में तोरा मन बुझावे बियाह करू हम। तो कहिया बियाह करती आय? कहिया त साई घर में सब दिन हमरे दुहाई पड़तै, आय हमरे छाती में मूंग दरड़तै। अरे तोरी में हाला न करू न क देबे बियाह नहीं। अखन तो ओकरा 16 बरस भेल छै, 4 साल के बाद क देबे। कैला 16 बरस में 80 बरस के बुढ़िया भ जेतै ना, जब दांत झड़ जेतै तब बियाह करेबै। अरे तोरी में एतेक जोर से कैला बजै छै यहाँ, कर देबे न बियाह। अखन 16 साल भेल छै ने ओकरा। 16 साल भेलै, छौड़ा सबके पटा ले लोल ठोर रंग ले घूम चल जाए, आ 16 बरस भेल। आ केना केना बजै छै ई ने हमर बहिन के बारे में। ओकर बहिन के लोग आरती उतारते, आरती जेहन त है ने सुपने खा नहीं तन। आइ रे तोरी के शुरू किया का छै? एगो बात कहू त, ओते पढ़बै छी कै लागी? आइ आइ ने कल बियाह शादी होतै, दोसर घर में जाके चूल्हे ने फूकत, बर्तन ने मोजत। आइ रे तोरी में त भाय बाप के कदर कथी छियै जे पढ़ै ले जेतै, धिया पुता पढ़तै तब न हेतै। बाप रे बाप, बेटी धन के पढ़बै आजकल के जमाना में? आइ बेटी पढ़े के कथी कर देलकिया, कोन बड़का तीर मार देलकिया, चूल्हे फूकतै कि बर्तने मोजतै? तो हम कहै छियै अते धन संपत्ति जे है बेच बेच के बेच बेच के जे बहिन के पढ़बै छियै, आ उहे चीज बचा के रखबै त कल भरे बाल बच्चा के काम लागत कि न लागत? आइ आइ रे तोरी में त बालो बच्चा ले सोचबै न। आ पहले बहिन छै या गाड़ी में तो ओकरा बियाह शादी करे ले पहले सोचबै, पढ़ाबऽ दिअ नीक से, तकर बाद न ओकरा हम कुछो करबै। बड़ा खसा है सिंदूरा ले बहिन के रख ले घर में बहिन के तू ही। आइ रे तोरी में कैला एना बजै छै यहाँ, कहू त कैला एना बजै छियै? त केना बजतै? टोल में त सुनका के बहिन नहीं है, बियाह नहीं भेलै, पर के भेलै ओकर बियाह? आइ रे चंचलिया के। आइ रे तोरी में त कथी कहै छै जे हम तुरते बियाह कर दी। अखन पढ़िते छै, ओकरा कहलियै जे दाइ रे बियाह कर देबै, कहै छै नहीं भैया नहीं करबो बियाह, अखन हमरा हर पढ़ऽ देत। ओकरा पढ़ऽ दे दियौ, जते पढ़ै छै तते तक। त नहीं नहीं के कहलकै से भैया हो हमरा बियाह करा दे, सगाई करा दे, बियाह करे हमरा मन लागल है कि अपने सोचे पड़े भाई के कि नहीं? आइ रे तोरी में हमर बहिन छै, हम सोचबै न मौगी कथी तोरा होइ छौ झुकत? कहिया सोचबै? हम सोचबै न भैया, पढ़ा जाइ छी। अच्छा जो पढ़े ले जो। ये कते पढ़े ये? ए कैला ले त पढ़े, चुपचाप रह। कर लखवा वाला अपने मन से कर, आ जहिया बहिन उड़हरि गेलौ तहिया तो देखम नहीं चाहे घर हम बैंड बजा देल त फेर कैला। आइ रे तोरी में अपने मन उड़हरि जेतै। आहे भैया हुना कला बाजी ह? हे तू त लोल नहीं पढ़ पढ़ आइ ग के जाय लोल रंग के पढ़ पढ़ जाइ छै, छोड़ा के पढ़वा जाइ छै। हमन कथि करा जाइ छी? ले न त भाई साई हो पछ में तोरे त हम कथि करियो, हमर साई का तोरे साई हो। हो 100 रुपया दा भुजा खइबी। आइ रे तोरी में जो न उठा रे खाली हमर नाम कहियो दे द दे तो जो न ना करै छी त पेटी में नहीं हेलाल पुरजा घर के इस जब संपत्ति के खेत वाला है सेहो है कि नहीं निकाल के दै छी, जा भुजा वाला के नाम में द देबै, कह हम बहिन से सिंदूरा ले आ बहिन के भुजा खियै है। आइ रे तोरी में मौगी तू बड बजै छै तखन छै, बुझलियै? बहिन के बारे में हमरा तू बहुत ज्यादा कहि देला से, बुझलियै? अखन बात खराब भऽ जेतै। ओ भैया उ हमरा कहिया देखऽ चाहल कैसे आइ देखऽ चाहतै? गै सौतीन बुझ गेली न देखऽ चाहै छै त कैला हमरा नजर के गाड़ी में चलि आबै छै, कैला हमरा पारा हाइ करै छै, जो ना निकल ना से। आइ रे तोरी में ओकरा फकरू नै बुझलियै, जाइ छी लोला ठोर रंग के पढ़ जाय पढ़ सिखैते अपन साई के अपना भाई के हमरा नहीं। देखू हम कहि दै छी अहाँ के चटमंगनी पट बियाह नहीं कहै छी हम करऽ लागी, पढ़ाई लिखाई छोड़ा दियौ, घर के दू चारि गो काम सिखतै, ससुरा में के कर देतै हम नहीं कह देबै। आइ रे तोरी में अहाँ बहुते दिमाग लगा लेलियै, कैला पढ़े वाला विद्यार्थी के छोड़ा देबै हैं से कहू त पहिले। रे बज खसुआ बर्तन मुजन नहीं अभी बहिन के, खाना बनबा नहीं अभी बहिन के, ससुरा में तू कर देबी? आइ आइ रे तोरी में ससुरा में जेतै जखन तखन न बात छै, अपना सोचि लेतै ने। हां त एम के पढ़ाई छोड़ा दियौ, घर के काम धंधा सिखतै, आ पौरका बियाह नहीं भेलौ छौरी के तो हम घर छोड़ के 1 2 3 चलि जेबौ। आइ रे तोरी में एते कैला पिता गेलियै से कहू त पहिले। बियाह के टाइम एतै सबके कहबै गाम समाज में तब न बियाह हेतै। कथी छै अथी ढकिया साग ले जो बाजार में बेच दही, बला भऽ गेल छै हमरा बहिन। हमर बस चले ने त अहाँ के बहिन के हम बेच दी, कथी ओने कथी कह दी। आइ रे तोरी के मौगी बड लोल पटर पटर तखन जे करै छै। चुपली आइ कि बैसते छियै? कते देर भऽ गेलै कहाँ एलै? एलियै? भक जाओ अहाँ से हम नहीं बजब। कथी भेल? बैठल छी तखनी से एते लेट केला भेल? बाबू कथी कहू, हमर भौजी है ना से हमरा पीछा हाथ धो के पड़ि गेल। निया बजै छल भैया के भड़कबी छलै बहुते। हम सोचै छलियै कि हमर बियाह शादी करा देतै तऽ हम केना रहबै। अहाँके बियाह भऽ जायत ने तऽ हम पोखरिये में डूब के मरि जायब। एना कैला बजै छी अहाँ? मरि जेबी तऽ हम केना रहबै? नहीं रह सकबै तऽ चलू ने बियाह कर लै छी। बियाह करऽ के तऽ हमरो मन है, आब कथी करबू, पढ़बो के मन ही नहीं। नहीं करे के है बियाह ने, जाओ हम नहीं बजब अहाँ से, ब्लॉक स्लॉक कर दो। हे कैला पिता गेलियै? गे my गे, नहीं पिताउ ना। तऽ चलू ना अखनी बियाह करबै। अखन देखू हे, अखन हम नहीं कर सकी। जाओ ब्लॉक स्लॉक कर दो। हे रुको ना, रुको ना, रुको ना, रुको ना, छोड़ो, रुको ना। करबै अब इत्ते करबै? हाँ अब इत्ते। आई आई अब इत्ता केना करबै कहू तऽ? नहीं सिंदूर है, नहीं माला है, केना करबै? से सब हम कुछो नहीं जानै छी, चलू अब इत्ते करबै। हम अहाँके भैया भौजी के नहीं जानै छी, अहाँ हमर घरवाली भऽ जेबै तऽ हमर जिम्मा में एबै ने। से तऽ है, हम अहीं के जिम्मा में एबै। अहाँ हमर पर भरोसा रखू, अहाँके साथ हम कहियो नहीं छोड़ब। अहाँ पर भरोसा है तब ना हम अहाँके साथ छियै। तऽ देबै हमर साथ? हाँ देबै। चलू। ये बियाह तऽ कऽ लेलियै, आब मन करे भैया भौजी के आशीर्वाद लऽ ली। अहाँके भैया भौजी कुछो नहीं कहत? नहीं किछो करते, हमरा विश्वास है। बियाह करे तऽ आब कथी करते हमरा? तऽ चलू, लेकिन जल्दिए चलि जाओ। हेतै, हम चलि जेबै जल्दिए। भौजी, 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 क्या है अंजलि? सिंदूर ये सुनै छियै? अरे टोरी में कटी भऽ गेलै, कटी भेल। एने आइ ना। अरे टोरी के, अरे टोरी में कटी भेलै, कटी एते जोर से थारी बाटी। हे गोदर खसुआ के मांग देखी ना, मांग देखली ना, आब मन के तसल्ली मिलल ना तोरा। तो ई दिन में समझाबे त नहीं समझली। देख हमर बहन के करनामा गई निर्लज्जिया, तोरा कथी के कमी कन छल तोर भाई? हैं आ से तू एहन करम करे लाज नहीं लगलो कोन को तोरा कोनो गत्तर में? भौजी एक आजोरे हम लव करे छे, जल्दी बियाह कर लेबै। छी, लव करे छे, बजते शरम नहीं लगलो तोरा भाई के करे बजे छी से। अरे साथ तू फसे नहीं है बा साथ। हे बुढ़वा छोड़ा, तू अपन बहन के समझावा ना। खाली तोहर गलती है तो तोहर गलती ओकर नहीं, गलती तो तोहर छलो रे निर्लज्जा तोहर, बुझली कि नहीं? अरे तोरी भाई कथी के हमर गलती छले मोगी? कहलिए बहन के बियाह करा दही, हमर बहन बरसात बढ़ती है, कोनो गलत काम नहीं करी है, शुभ शुभ काम कालो परछन करही, आशीर्वाद दही घर में ल जो। हम नहीं ल जेबे ककरो ने घर, कर कथी के घर ल जेबे? नहीं हेतै बियाह सिया के हम नहीं मानै छी। हम सब यहाँ सबके आशीर्वाद दिए लगे, आशीर्वाद देबै गे बहन के कहीं बियाह नहीं करने। ए चाचा के बियाह करने छियै। देख लेली कि नहीं यही अंजलि? देखू मजाक करै छी तऽ मजाक नहीं करो। आब हम अहाँके कुछो नहीं कहब, लेकिन एना नहीं करू। अहाँ भैया के दिल में कथी बीते से बुझै छी कनिको अहाँ? ये हम सब बियाह कऽ लेने छी तऽ कथी कहू? आइए हम अहाँके दूगो बात कहि दै छली ना, कुछो कहै छली हम भौजाइ छली तऽ अहाँके भैया अहाँके कते सपना सजेने छल, दिन राति हमरा झगड़ा करे हमर बहिन निमन है, हमर बहिन कोनो गलत काम नहीं करत, हम अपन बहिन के एना के बियाह करब, ओना के बियाह करब, ई करब ऊ करब, आ तेकर सपना के अहाँ चकना चूर कऽ देलियै। भौजी गोर लगै छी, हम सब आयल छलै आशीर्वाद लिअ लागी, लेकिन आब ओहो नहि देबी तऽ आबिये चलू। ये अंजलि, ये अंजलि चलि गेल। देखली कि नहीं? आब मन शांत भेल अहाँके? की कहब, हमरा नहीं छलै मालूम। हम अपना बहिन खातिर बहुते सपना सजेने छलियै, आब की करबै? हम अहाँके इहे दिन राति के लागि कहै छली ने कि अपन बहिन के बियाह करा लू, अहाँ अपन बहिन के बियाह करा दू। ओकर लक्षण क्रम तऽ हम शुरुए में देख लेने छली, लेकिन अहाँ एगो हमर बात नहीं सुनली। हमर बहिन ई है, हमर बहिन ऊ है, हमर बहिन एना है ओना है। देखली अहाँके बहिन के नतीजा? आब हम जिंदगी में कहियो ने माफ करबै हम अपन बहिन के। हमर लिए उ मरि गेलै, जरि गेलै, पजरि गेलै, हमरा नहीं चाही। केला ओना बजै छै, केला कहै छी मरि गेलै? हम अहाँके नहि कहै छल तऽ अहाँके लगै छल कि ओ खा नहि सकै छी, हमर बहिनके झगड़ा करै छी यारे वारे। हम नहि एहि चीज आओरके लागि कहै छली। ई हमहूँ भौजी छी ना, ओकरा हम छोटेसँ अपन बाल बच्चा छै ओकरा पोसने छियै, रखने छियै घरमे। हम नहि बुझै छियै ओकरा दिया, हमरो मन ही नहि कि हमर ननदके बियाह करबै, एना करबै ओना करबै, लेकिन ओ बात नहि बुझऽवला छलै तब ने हम अहाँके कहलियै। मरि गेलै उ, मरि गेलै। ये केला ओना बजै छियै? सुनू ना, कते सपना छलै बुढ़बा के, आ सब सपना के चकनाचूर कऽ के चलि गेली। आब कथी करियै हम? ये नहि ई बात बुझै छलै ने एकर बहिन बात बुझै छलै, कहियो नहि सोचने छलै कि हमर अंजलि एहन निकलि जेतै। आब कथी करियै? हे भगवान, कतौ रहू तऽ नीकसँ रहू आ निमन जकाँ खुशी खुशी रहू अपन।